इसको भी कल चक्कर मार ले तखने हम फोटो। और आप फ्री हो जाइएगा ना, तो फ्री होने के मतलब। हाँ, हेलो, टेंट हाउस के केओ एक आदमी एतऽ टेंट में एतऽ आउ। ई सोफा डैमेज भऽ गेलै, एकरा चाहे तऽ ठीक करू आ नहि तऽ चेंज एतऽ से हटाउ। टेंट हाउस के केओ एगोटा एतऽ आउ, ई सोफा बड़ा के ठीक सुंदर करू। आयोजन मिथिला रोजगार मेला 2023, नागेंद्र झा स्टेडियम। देखू धिया पुता रोहित जी, सबके मिस्टर रोहित कुमार, सब अपन अहाँके I card एतऽ मुन्ना पाठक जी लग अइ, कृपया संपर्क करी स्टेज के सामने। भोरे भोर उमड़ल उमड़ल जनसमूह, अभ्यर्थीगण। ई भेल जे कैंडिडेट सब एता, हुनका सबके बच्चा सब बैसल छथि। हुनका संदीप विश्वविद्यालय सिजौल के बच्चा सब एहि विलक्षण और ऐतिहासिक आयोजनमे जे अप्लीकेंट छथि, अभ्यर्थी छथि, हुनका सहायताके लेल बचिया सब उपस्थित भेल छथि। विलक्षण आयोजन भऽ रहल अछि। हमरा लोकनि मुम्बईसँ आयल छी। ठीक छै। हँ, जकरा व्हाट्सएप, जकरा नहि एलै व्हाट्सएप पर, अमितवा जे कऽ देलकै अहाँके, विकसबा कऽ देलकै, जाहिपर व्हाट्सएप चलै हइ तकरा पर। ई सब काउंटर छियै, काउंटर पर बैसल छथि। 11 बजे उद्घाटन भेलाके बाद, समारोह उद्घाटन भेलाके बाद विधिवत हेलो, मैथिल समन्वय समिति के साथ कार्यकर्ता लोगों से आग्रह, सब पदाधिकारी से आग्रह, स्टेज के विशाल मैदान कार्यक्रम के उद्घाटन एक प्रारंभ भेल हँ। जेना जेना दिन आगू बढ़तै, उपस्थिति निश्चित रूपे जे छै से और लो, और लो जरा। सर, आहू अभी ना। अभी ना।